मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। ऐसा है आम तोड़ ना। हे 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 बड़ा। रे लोकना रे तोड़ ना। ऐसा ओकर डाँड़ देखी न। बक्सा तू डाँड़ देखै छी सार, ओकर चुतर देखी ने सार केना तर ऊपर करै छी। तू ओतऽ तलिक देख लेली। की देखबी की की देखबी। लगै छै ई छोरा सब हमरा फॉलो कए रहल छै। चल गाड़ी से। भए गेलै एक मुट्ठी पता बरुला। अरे बाप रे बाप, आब बांस पर चढ़ल थर थर कांपऽ लगै। रामलाल भैया, रामलाल भैया। हाँ। देखी ने उ छोरा सब तखुनते से हमरा पिछाड़ी करले छै। ए पकड़ै छी रे। हाँ, ई कथी कहै छै? देखी ने ओकर कमर, देखी ने ई, देखी ने उ, बहुते चीज कहै छै। से सब कहै छौ? हाँ। अरे सार सार चिन्है छी रे सार सार। एगो हमरा कहाँ किछु केलियै गो, तोरा के तो वहिना वहिना रहे छौ। 32 टा दांत झाड़ देबो सार, लोग चली बेटी के सार अथी करै छी। भैया हमरा किछो न कहलियो। हमरा तो पेशाब करते रे भैया। पेशाब नहि करै छलै, पेशाब, आगाँ अरे। पिछाड़ी करै छलै। हाँ त, पेशाब सार। भैया कथी कहै छौ? पेशाब तोरा देखा दे की छोड़ी झूठे बाजै छौ। एगो कान में किन की ठेपी कोसना छ कि कहाँ बजैत रहो कि कहाँ सुनैत रहो, एकदम पागले जकाँ हियाइत रहो। अरे रे भाई। ए, आब हमर भैया एलै, आब तोरा हम ससारि देबौ, हैं? कथी मारै छी? तोरा तोर कर्जा केने से ससारि देबी। छोड़ दे, छोड़ दे। चुतर चुतर करै छलै, चुतर चुतर। भैया देखो कतऽ भैया देखै छी सनकै छौ छोड़ी। ए एकटा बात बुझि ले भैया, असगरे छलियै तऽ ई छौड़ा हमरा हमर हमरा एते तंग करके राखि देने छलै ना, एक तास एक ता ओइ तास ओइ ता नूर सुर नूर सुर करै। झूठ बाजै छी। झूठ बाजै छी। हमरा आर पेशाब करैत रहै। थोइटा 7 बजे छी थोइटा। आइ काल्हि धंधे छै, छड़ी सके देखला छड़ा सकी पता भए गेल, पागल भए गेल। हम आर जाइ छलियै मुनचुन बाबू एहिठिना तोरा लीची लाबै लए। तऽ मुनचुन बाबू एहिठिना जाइ छलै तऽ दोसर रास्ता नहि छै, एकरे पाछू पाछू एलै के आबैके जरूरी छै रे। रास्ता यहाँ रास्ता छै यहाँ दोसर छै तऽ कोइ बाट जेबै? तोरा नहि था छै, यहाँ टा के रास्ता छै। जाइ छै मुनचुन बाबू एहिठिना लीची लाबै लए। तऽ जो मुनचुन बाबू एहिठिना, चुन चुन बाबू एहिठिना निकल। नहि जाइ छौ भैया। गर्दशा अपन बहिन के समझा लिअ मगर। गर्दशा घर न चलो सार सब। गे मनुख जकाँ छिछा बिछा चेक कए कऽ चलबी तब ने कोइ किछो नहि कहतौ। की भेलै से? आ ई जे पेट उघरा गंजी पिन्हने छी, ई साइकिल के पहिया जकाँ ई जे छी कानमे लगेने छी, चश्मा छियै आँखिमे लगबैवला माथा पर लगेने छी, आ ई सब चीज जे देखबै छी, ई फटला चिटला पेंट निकहा कपड़ा नहि छै तोरा घरमे गे? आइ काल्हि के फैशन जे सब लड़की यहाँ लगाइ छै। ए फैशन छियै? हाँ। हाँ तऽ फैशन छियै तऽ अहिना जब चीनी छीटै छै ने दैया गे तऽ चुट्टी लगै छै। ई छौड़ा चुट्टी सब छलौ हँ, कहलकै जेहने अथी करनी तेहने भरनी। हाँ हाँ भए गेलै, बक हम जाइ छियै। ले जो जो जो, एना चलबी ने छितनी बिदोर जकाँ, छौड़ा तऽ की जे बुढ़बो सब तोरा पछाड़ी पड़तौ गे। कोन जमाना भए गेलै भगवान, सौंसे देह कपड़ा पिन्हैके चलने चलि गेलै, सब चीज देखते रहै छै। आ तहिना मौगी सब नेट साड़ी पिन्है छै कि नंगटे साड़ी पिन्है छै, देखतो लाज लगैत रहै छै। सब की चाहै छै, की चाहै छै दुनिया की भए गेलै, हाँ है ने बेटी। समाज के एगो रति समाज रहा देलकै, आब समाज का अधसर बना देलकै, अधसर। बाप रे, कहलियै छोड़ी के बोली की फैशन भए गेल छै। गे फैशन वाली छौड़ी गे, पहिने नहि छलै छौड़ी आ पहिने नहि छलै मौगी आ पहिने नहि छलै दीदी बहिन सब गे।